सजना क्यों रूठे हैं हमसे सजना। ओह सेठ यार, कते लेट भए गेलै ऑफिस जाइमे। की बोलते यार, ऑफिसमे नहि बोलते था। इहो गाड़ीके सर्विसिंग करैके टाइम नहि भेटै छै। जुदाई सुन सजना, मुझे एक पल सजना। हे भगवान, हे भगवान, कथी भए गेलै? उठ तऽ हे, उठू ने। चोट लागल? हँ, चोट लागल? हिनका चोट लागि गेलै कोहनी में। हाँ, चोट लागि गया। बड़ी हतारमे रहियै, हमरा ऑफिस जाय लए रहै, लेट भइ छलै, ताहि दुआरे हमे कनि हतार हतारमे बड़ी भारी गलती भए गेलै, मिस्टेक भऽ गेलै। है, हमरा माफ कर दू। नहि कोनो बात, माफी मांगेके जरूरी नहि छै। अहाँ थोड़ी जानि बुझि कऽ केली, हमरे गलती रहै। हम एहि रास्तासँ जाइ छलियै, हमरा ओहि रास्ता दऽ कऽ जाइके चाही। नहि कोनो बात, हम ठीक छी। नहि नहि नहि, अहाँके गलती नहि छै, गलती हमर छै। हमरा अगाड़ी देखैके चाही, हतार हतारमे नहि देखऽ लगलियै अगाड़ी, तऽ हमरा कतऽ कनि ध्यान रहै, कनि लेट भऽ गेल रहै ने हमरा ऑफिसके। चलू ने, अहाँके बढ़िआँसँ हम दवाइ करा दै छी। दवाइ हम नहि लेबै, हमरा दवाइ करैके कोइ जरूरी नहि है। देखू ने, हम कॉलेज जाइ छलियै, हमरा लेट भऽ गेलै, ताहि लागी अहाँ हमरा नहि रोकू, हमरा जाइ दू कॉलेज। ये हेतै। I am very very sorry, बड़ी मिस्टेक भए गेलै, बड़ी गलती भए गेलै, माफ कए देब की। Thank you. अरे बाप रे बाप, फर्स्टे खेपी एहन लड़की देखलियै लाइफमे जे गलती हमर छै फिर भी कहलकै नहि हमरे गलती छै। कते नीक विचार छै, कते नीक भाव छै। आहा, देखैयोमे कते नीक सुन्दर छै देखैमे। हेलो, कतऽ हरा गेली अहाँ? ए नहि, कतऽ हरेली। लो, हम जाइ छी। Thank you, अहाँ हमर मदद केली ताहिके लागी। सुनू ने मैडम। हँ, कथी भेल? बाजू ने। कहलहुँ कि मैडम, अहाँके नाम कथी भेल? हमर नाम, हमर नाम भेल बिजली कुमारी। लो, हम जाइ छी तऽ, बाय बाय। ओ यमजी, साला ई नाम कते सुन्दर बिजली, कते नीक बोली, कते नीक विचार। लाइफमे फर्स्टे एहन लड़कीसँ हमरा मुलाकात भेलै। ई लड़की तऽ हमरा कलेजा पर बिजली बनि कऽ खसि पड़ल छै। मन कहिए साला देखते के देखते रहि जाय, नजरि हटबैके मन नहि कहै छै। अखनी ऑफिस तॉफिस कुछो ने हमरा सोहाइए। खास पहिलेसँ भेटल रहितियै तऽ बहुत बात बढ़ल रहितियै। भगवान करे दोसर दिना फेर मुलाकात भए जाय। बाय बाय। ताकबो करे उनटि कऽ तब ने। बाय बाय। कते लेट भऽ गेलै। ए बिजली, हमारे आता एम्हर आ। जे कहलियो एके बेरमे सुन। ए दुनू टा एके बेर आ। हैं? जी सर। कतऽ छली तू सब? घरसँ आबैत आबैत लेट भऽ गेलै सर। अच्छा, कैंपसमे टाइममे पहुँचऽ पड़ै छै कि नहि पड़ै छै? जी सर। हँ, घरसँ आबै लए लेट भेलै, इसकुलके टाइमके, कैंपसके टाइमके वैल्यू दिअ पड़ै छै कि नहि पड़ै छै? जी सर, देबऽ पड़ै है। अच्छा, अखुनका जे घंटी तोहर 15 मिनट लेट भेलै तऽ फेर ई दोहरा के एक वर्षमे एतै? सर, नेक्स्ट टाइमसँ जल्दी एबै। अच्छा, तोरा एहि कैंपसमे पढ़ैके छौ तऽ एहि कैंपसके रूल रेगुलेशन अनुसार चलबही तऽ ठीक छै। आइके दिन फर्स्ट एंड लास्ट वार्निंग तोरा भेटै छौ। होतै sir, thank you. अच्छा, आओर उद्देश्य लए कऽ जे हमे जे फ्यूचर एम्बिशनमे डॉक्टर एकटा बनबै, स्टाफ नर्स, मानवके सेवा करबै, तब तऽ एहिठिना रेगुलर या नहि तऽ सीधे गाम घरमे चलि जो, गोइठा पातिह आ बकरी चरबिह, हो हो करिह आ ओतहि सुतल रहिह जो। नहि सर, मन दिल लगा कऽ पढ़बै, अगाड़ी बढ़बै। तू तऽ छोटका बच्चा नहि छी जे कानो पकड़ै लए कहबो। सर गलती भऽ गेलै, नेक्स्ट टाइम से गलती नहि होतै। काल्हिसँ सवेरे चलबी टाइमपर, हम देखबै तऽ तोरा तऽ खुशी हेबै। तब रेगुलर टाइमपर या डेली ले जो। होतै सर, thank U. Okay. ए ए, तू कतऽ जाइ छी? तहूँ जा। रे जो ने रे, बजाबे हो सर। पर फुटा भागि गेली। अरे सर बजल को तऽ कैले नहि गेली ऑफिस में? तू बेसी बुझै छी। हम सर जाउ मारि खाइ लए? हैं? ए, पहिले गेबे ने केली, तोरा पहिले पीट देलको गा। ना, हम बुझै छियै सर मारतियै, हम देखै छलियौ। भुसकलवा, चल। चल। ले, हम जाइ छी घरे। ले तऽ बिजली, काल्हि सवेरे आम कैंपस न, फेरो सर डाँटत। आइ जाउ। होते, काल्हिसँ सवेरे चलि एबै। तू नहि बुझै छी, घरके काम धन्धा सबटा हमरे करऽ पड़ै छै, ओहेके वजहसँ लेट भऽ जाइ छै कॉलेज आबैमे। जो ने तऽ, हमहूँ जाइ छी। हेतै, ले। ले तऽ चल, बाय बाय। ले, बाय बाय। बाप रे बाप, जइयो ने सकै छियै गौ बाबू। कथी ठेकै छै भारीसँ तऽ जान जाय लए करै छै गौ। बाप रे बाप, हकसक भए गेलियै, घामसँ मरै छियै। ई कोरि फुट्टा बुढ़बा, कुष्टीवला बुढ़बा हमरा नहि जियऽ देतै गौ बाप गौ। खटबैत खटबैत हमरा मारि देतै। गोटो दिन हम मरि जेबै, मरि छियै हम। हम जीबै एक दिन ने एक दिन हम मरि जेबै खटिते खटिते। मजासँ बुढ़बा खेतै आ रहतै। अभी बुढ़िया कतऽ गेलै या नहि गेलै, की कहू, मन जरा कऽ छोड़ि दै छै। कहलियै कचका मरचाइ नीकसँ दए कऽ आ भुजि देतै, थाहे नहि छै कतऽ मरि गेलै या नहि गेलै। बाप रे बाप, मरै लए कर छै रौदा बसात, मरि जेबै जहिया ने तहिया। ए लखबा वाला बुढ़बा, मरियो जेबही तऽ नहि तऽ कोन बेमारी पकड़ि रहल छै? कोन लखबा मारि देने छै? हमरा लखबा मारतै आ तोरा नहि मारतौ? तोरा छोड़े देतौ? खाय पर कते सुरता रहै छै? खाय पर राख, जल्दी जल्दी राख ने, देह पर अखनी झाँकि देबौ, मारि देबौ अखनी इएह दए कऽ तोरा। अखनी जाहि दिन ने ताहि दिन ई मारि देतै। हमरा लगै छै जेना खसि पड़बै, फेंट भए जेतै। लगै ने उतार ने, झाँकि देबौ, मारिए देबौ तोरा अखनी। मे से ऊपर लादि लै छै आ तऽ कहै छै राखि ने दे। लगबा मारतै तऽ तू रहबी ककरा लए कऽ? मरि नहि जाइ छै। ला एतऽ या घुसकि कऽ एतऽ उठतौ हमरा बुते। देखही तऽ कते लेने छै, राख ने कहै छी हौ। सकै छी राखै लए? ए देखी तऽ, देखी। मारिए देबौ तोरा हम। रह हे। जो मरि ने जो, मरि जो, हम पकड़बौ। उठा ओहिना दे। मर भी, मरि जेबही तऽ नीको भए जेतै, हमरा उद्धार भए जेतै। तोरा रहना या नहि रहना, हमरा की हेतै? ओते ओते मोटा ढेंग कहलियो लाबिह, भांगतौ के? तोरा की भए गेल छै? घुनही पकड़ि लेलको देह मे। पुरहरि उठबे नहि करै छै आ हमरा बुते भांगल है। सब काम हम ही कए देबै। देखी छै ई उठैवला के देलकै उठा कऽ? तोरा कहै छियै एते एते नहि ले, केना कऽ उठा देलकै लोग? या ने नहि सुनै छी, छाती तोड़ ना जाइए, दौड़ ना, मरलियै। ना मर भी सारा धुआ बदर खसुआ, तू मर न जा है छौ। पकड़ न पहिने। की पकड़बै? देखी तऽ। लड़का के बियाह कर तऽ करबे न करै छी। कहै छी नहि करबै आ सकतौ के? के करतौ? के एतौ करै लए? पानि आनिया, पानि नहि पीबै। जो, हमरा छुट्टिए ने छै पानि आनबो, हम नहि लाबबो पानि। बेहोश भए गेलियै। हम जे एलियै मरि कऽ तऽ हमरा देलही पानि? ए हम मरल छियै तऽ हम केना कऽ नहि देबौ? देबो पानि तानि हम। देखै छी कोना भागि गेलै। कहबै मुँहसँ तऽ बुझतै, बुझलियै? एक बेर खिसिएलही दुनू प्राणीमे ओहिना होइ छै। पकड़ ने, नहि छै कोइ सर सामान तऽ की करबै? या ने सुनै नहि छी, रौदमे मरि गेलहुँ हँ। कथी करबो हम हैं? की करबी? एहिठिना ले, माथा पे ले ले जा तू। अते देखी दूसरा हमरा रह, नीचामे राख ने। ए हे भगवान। सकै छै नहीं ना बात बचो बिखे नहीं। सब दिना सगिते रहबै यार, बूढ़ भेलियै। आँय? उठैयो न सकै छी आ बात बचै। तोही उठा दै छी हमरा। बैठू बैठू ना, रौदमे सँ गरमे लाबै छी, हमरे पर उझेल दै छी सबटा। आ ई के ओरिया के राखने छै ई? हम ई गेल रहियै खेत दिशा, कहलियै ले आबै छी। की भेलो? जेना सुझबो न करै छै। एकटा बात हम पुछबौ, कहै छौ तू हमरा पर एते घरमाइ छी कथी लए? ए कोरि फुट्टा, तू जे कहै छी गरमाइ छी कथी लए, कथी लए गरमेबै? ए रौदा बसा तऽ खटल घुरै छियै, हम मरल घुरै छियै, आ तू घरमे थबकल छी। कहै छौ 100 दिन जे बेटाके बियाह कए ले, बेटाके बियाह कए ले, पुतोहु एतै घरमे एकर कहियो के दाँत खाइ लए, कोनो चीजके आशा हेतै? सारा बजर खसि पड़ल छौ। बियाह बियाह करै छी, तोरा बेटाके पहिने हम कहै छियौ रौ बौ, बियाह कए ले, दुनू प्राणी बूढ़ भेलू, कखनी हम मरब आ जियब? तोहर बेटा सपना सजेने छौ, तऽ तोहर बेटा सोचने छौ जे इंद्रासन के परी कए के लाबब। आब कतऽ छौ ओ परी या की से हम किया नहि गेलियौ? तऽ जा ने, परिये खोजबह तब ने हेतै कि घरेमे बैठल हेतै? खोजि कऽ कए देबै? पहिने तोहर बेटा जुति कथामे छौ, कहै छै जे बाबू गौ, एक रति नीक कोनो ठिना भाजि कऽ खा दे, से तऽ मुँहसँ निकलबे ने करै छौ। हम जबरदस्ती एक छता लाठी लए कऽ जेबै गामे गामे बौआइ लए। ले ने कोरि फुटा, तोरा वएह मन छौ ने जे बुढ़िया मरि जेतै खटैत खटैत, तऽ हम मरिए जेबै। तोरा के जेहा मन हेतौ सेहा करिह। हले कर, खूब कर। हम जब मरऽ देबो तब ने तू मरबी। तोरा तऽ हम सारा पैसा खींच कऽ लए आनबै। हम कतऽ जायब बौआइ लए तोरा? हे तेरी के यार, बड़ी टेंशन दए देने छै हमरा ई। सब दिना बिजली रास्ता से जाइ छै कॉलेज से, इएह रास्ता तक जाइ छै। आइ एते बेर के कए देलकै हमरा? जब तक बिजली के चेहरा नहि देखै छियै ने हम, तब तक भूख प्यास सब मिटा जाइ छै हमर। वाह यार, फेर बिजली आबि रहल छै यार। यौ बिजली, सुनू ने। कथी सुनू ने बिजली, सुनू ने बिजली? केना छियै आँय? एक बेर अहाँके समझाबै छी तऽ ओ बात समझमे नहि आबैया। सब दिना ओहि पुला पर बैस कऽ हमर इंतजार कैले करैत रहै छियै से कहू तऽ, आ हमर पाछा कैले लागि जाइ छियै? देखियौ बिजली, अहाँ बात नहि बुझै छियै। हम अहाँसँ बहुत प्रेम करै छियै। जाले अहाँके चेहरा हम नहि देखै छियै ने बिजली, तब तक बुझियौ हमरा खाना नहि धसै छै। अहाँके खाना धसैया नहि धसैया से जिम्मेवारी तऽ हम नहि ने लेने छी, हम ठिका लेने छी आँय, से कहू तऽ। अहाँ कथी लए बाजै छियै बिजली? एते तमसा कऽ कथी लए बाजै छियै यौ? हम तमसा के नहि बजै छी, अहाँ तमसाइ वाला बाते करैत रहै छी तेहन एते। अहाँके एक से दिन समझा देने छी, हमर रास्ता अहाँ नहि ताकैत रहू, हमर आगाँ पाछाँ नहि करल करू, तऽ अहाँके समझ से बाहर यऽ। हम अपन दिल से चाहै छी अहाँके प्यार करै छी। अहाँके चाहला से भऽ जेतै आँय? बुझै छियै अहाँ अहाँके- प्रेम करै छी, लेकिन हम तऽ अहाँसँ प्रेम नहि ने करै छी। यौ बिजली, अहाँ एते कथी लए खिसियाइ छी हमरा पर? हम खुद बुझै छियै अहाँके पापा एक नम्बरके दारूबाज यऽ। यदि अहाँ हमरासँ बियाह कर लेबै ने तऽ अहाँके तरथी पर राखब, फूल जकाँ राखब, आओर साथमे अहाँके कुल परिवारके हम देखब। ताहि लए कऽ बुझलियै ने, अहूँके जिम्मेवारी लै छी हम, अहाँके पप्पूके जिम्मेवारी लै छी, सबके कमा कऽ हम खियाबऽ, ओते जिम्मेवारी हमर लै छी। लिअ। ए ओते जिम्मेवारी उठाबै के ने कोनो जरूरी नहि छै। हम अपन जिम्मेवारी हम अपन बाप के ने खुद उठा लेबै, ककरो जरूरी नहि छै हमरा। आओर अहाँ शादी वाला बात करै छियै ने, तऽ एहि जिंदगीमे तऽ हम अहाँसँ कहियो शादी करब नहि। आओर पढ़ि लिख कऽ ने हमरा बहुत बड़का आदमी बनैके छै, अभी हमरा बियाह शादी करैके नहि छै, ओ हम अहाँ सन लड़कासँ। आँय, आइ दिनके बात कहि दै छी, हमर रास्ता काटैके कोनो कोशिश नहि करब। समझा देली, बात समझ लेब। एक कौड़ी के छौड़ी हमरा इनकार करत? तोरा तऽ हमरा से बियाह करऽ पड़तौ, चाहे तोरा खातिर जे करऽ पड़तै से करबै हम। कते थाकि गेली। गोर दुखा गेलै चलैत चलैत। माय गै, प्याससँ तऽ कंठ सूखै हइ। पहिले जाकऽ कलपर पानि पी लै छी, ओकर बाद खाना खेबै। गर्मीसँ तऽ मन अथी भऽ गेल औल पौल। छोड़ेंगे न हम तेरा साथ साथी मरते दम तक। अरे फरिए, हम कोनो दारू पीना छियै? घर ये माथा से घर हमर करना चाहिए रे। देखी घर भागल घुस के जे घर हमर गाछ ही कतऽसँ एलै? गाछी काटबै कुड़ेला। कोनो हम दारू पीने छियै? ए दारू पिया छियै? हँ भसै छी। ले हाँ, दारू पिए जे फोड़ देंगे साले, ककरो नहीं छोड़ेंगे टोल में। हमार घर घुस के आगे बांस ले मार देंगे, सबको खत्म करेंगे। साइकिल है, चलता कहाँ है साले? दारू पिएगा तू भी? है, खड़ा रहो, हिलना नहीं है यहाँ से। पढ़ना भर भर दिन स्कूल में पढ़ना, सब जाकर दे देंगे। बोतल छाप जिंदाबाद, चला देंगे। छोरी के बार बार कहै छी, आजकल का जुग जमाना खराब छै, नहीं पढ़ पढ़िए का की फायदा छै? तोरा बर्तन माजे पड़तो, कुल्हा निपे पड़तो, भनसा करे पड़तो, पढ़ के की हेतौ? सबको जलाकर राख कर देंगे। कते जोरसँ भूखो लागि गेलै। सबके जड़ तू छी, लेकिन तोरा है बिसना जला कर रहतो। मटिया तेल, मटिया तेल, मटिया तेल, पढ़ ले छोरी पढ़। ए तोहर बाप कमाल देखा दै छौ। पढ़बी? सबटा नहीं देवे और देवे। जा गेलै, जला देंगे साले को, छोड़ना नहीं लेटर। सर जलते रहो। पढ़ेगा तोहर पढ़ने के जड़ हम समाप्त। स्वाहा। जलो सरासर जलो। जते जलै छी तते मन खुश होइ छै। जलो जल। और तू पागल पागल से पप्पा। हाँ, हम पागल छियै। हाँ, जलना नहीं। आई कथी कह देला बाबू, तू अपना के तू जरा देला। आ, तोरा सपना के नहीं जलेलियो, तोरा किताब के जलेलियो हम। और एकटा बात, तू पढ़ लिख के कौन से बहुत बड़का डॉक्टर बनबी, और तू जवान जहान एक लड़की थी, और लड़की मुट्ठी के अंदर माँ बाप के नीचा। तू हमार बात नहीं मान ली तो किताब के जला कर नाश कर देली। तू बुझे छ हम पढ़ लिख के डॉक्टर नहीं बन सकती है, सबटा बात तू अगर जानी जाने छ। अत दिन से हम मेहनत केली, एते दिन से मेहनत कली, तू एक क्षण में तू बुझे छ हम पढ़ लिख के कलेक्टर नहीं बन सकबै, डॉक्टर नहीं बन सकबै। हमरा तो कोनो सपना छलै ना, हमर सपना के तू आगि लगा के दऽ देलह बाबू। एक तऽ तू नहि कमाबै छ नहि खटाबै छ, लोक के घर में नौकरी लऽ के तोरा कमा के की बच्चा, दिन राति तू दारू पिए छ। आ ऊपर से हम मेहनत कऽ के पढ़ली, संघर्ष कऽ के पढ़ली लिखली, तऽ तू हमर किताब के झाड़ि देलह। चुप कर तू, तू चुप कर। हम जे कहै छी, तू एकटा लड़की छी, और लड़की एक इज्जत है छै, और जे कि तू जमान जहान घर में रहे के काबिलियत छी, और पढ़ लिख के तू कौन से बड़का विद्वान बन के तू हमर गुजर कटेबी। तो हाँ बियाह शादी क्या कर दोसर जगह जेबही और ओकर घर के बड़का बनेबही, लेकिन हम ई नहीं हुआ देबो, नहीं हुआ देबो। तू बाप भऽ के एहन बात केना सोचि सकै छ से कह तऽ। हमरो तऽ कोनो भविष्य छै, हमरो तऽ कोनो सपना छै, हमरो तऽ अपन जिंदगी जिए के अधिकार पूरा छै। तोर जिंदगी का नाश करे वाला बिसना तोरा नहीं पढ़ा देबो, नहीं पढ़ा देबो। की कह देला बाबू? और यदि तू हमर बात नहीं राखबही तो यही किताब का तरह तोरो जला के हम राख क्या देबो, ऊ बिसना की। और तू जलत रह, अहिना जल, ताकि बिसना के कलेजा में ठंडक मिलती। ओम नमः शिवाय। हल्ला करत करत मुंह दुखा गेल त घर से नहि बाहर छै। चोट लागल? कोना छी रे? लागि गेलै कोहनी में। कोनो बात माफी मांगे के जरूरी नहीं छै। लो कतऽ हरा गेली हम? अरे राम खेलना छियै रे। लो हम जाइ छी, thank you अहाँ हमर मदद केली ताहिके लागि। कते सुतै ई भैंस बाघ जकाँ। हाँ कथी भेल बाजू न। कहलहुँ कि मैडम अहाँके नाम कथी भेल? हमर नाम, हमर नाम भेल बिजली कुमारी। एतऽ बाहर न हो। कोन काम रहै छौ? कते समय भेलै से देखै छी। ए भरि राति तू रहै छी कतऽ जे सुतै तोरा नींद नहि पूरा होइ छौ। भए गेलै भनसा, 10 बजि गेलै, खेबै स्नान करबै तब ने देबै ऑफिस काम करऽ। कते नीक सपना देखैत रहियै, दिमाग खराब करैत रहै छै, भरि तार सुतऽ ता नहि दैत रहै छै। हँ तऽ कते नीक लगै छलै सुतै लए, आ तू आबि कऽ डिस्टर्ब कए देलियै, कनिये कनिये लए उठि गेलै। हरदम तोहर सपने सपना देखै छी, विपना तऽ है नहि छौ कुछो। भए गेल। हँ बाबू कतऽ छौ? अखन नहि भेलै भनसा। ए उठलही या तही ने होइ छै। सपना सपने मे एकरा पेट भरतै, खेने जाइ छै, मोटायल जाइ छै, बीमारी बढ़ल जाइ छै, देहमे भोरे उठि कऽ टहलऽ तऽ नहि होइ छै। हम खेबे करै छी, पानि पीबे करै छी, आँय, आ सुतै लए तोरा भैंस जकाँ। तू खाय के ठीक न, पियै के ठीक न, सुतै के ठीक, हरदम अथिये केना रहै छै। कहै छै जो ने बाबू, कतऽ पिटिया तो केना आबै छै तू से कतऽ? कतऽ जाइ छी? टॉयलेट करै आ वही करती तऽ हम भीग जैतियै ने रे। बाप रे, भैंसे जकाँ पिटिया ठोक केने रहै छी, एना एना के मनुष्य केलक हँ। जो जल्दी हटि कऽ जा, टाइम भए गेलै। बाबू हँ कहलियौ की? की कहली? कहलो तऽ कह ने। हमरा एखन खाइत पियैत नहि नीक लगै। वएह तऽ हमहूँ कहै छी। हमरा बुझ की पड़ियै, कोनो प्यार नहि भए जाइ छै। हमरा एकटा लड़कीसँ प्यार भए गेल। प्यार भए गेलै? बड़ी नीक छै बाबू, देखै बोली भाषा छै। तोरा पसीन छौ? हमरा एकदम ताहे ताहे दिल से। तोरा पसीन छौ? आँय, तऽ हमरा ओकर एड्रेस दे ने, हम जाइ छियै ओकरा घर पर। बाबू पसन्दे नहि, दिल जान से पसन्द छै। जेना हम ओकरामे समा गेल छियै ओहि हिसाबसँ हमरा कतौ अभी तोरो देखै छियौ ने, उएह मजा पाबू। तोरो देखै छियौ, ककरो तोर समाजमे अपना ऑफिसमे जते भी छै। हाँ हाँ कही ने। सबमे जेना ओकरे नजर आबैत रहै। तऽ तू एते दिन से हमरा किया नहि कहै छली? कोन भारी बात छै कह। अखनी नहि कहबै, जो अंगना जो आबै छै। हाँ तऽ जल्दी झड़ा फिर कहिया, घर पर मे कमो हटि कहिया। एते दिन हम कहै छलियै रौ बियाह कर, तऽ से एको बेर नहि मानै छली। आब आइ ककरा से एकरा एहन लभ मैरिज भए गेलै, के छियै नहि छियै, कोना गेलही रे कन्ना मे, माथा खराब कए कऽ छोड़ि दे। बैठ नहि कहै छियौ। घर देखै छै आराम से सुखि गेल। कथी भेलै तोरा? दू थोड़ी भला कब छौड़ा गेलियै एहन लगै छौ से बात बुझलही है। हमरा कहै छै हमरा प्यार भए गेलौ, हमरा राति कऽ नींद नहि होइ छौ। पुछलियै रे के छियै, केकर धिया पुता, ककर बेटी छियै? कहलकै गो हमरा कही टॉयलेट से आबऽ दे। हँ आबै छियै, भए गेलै। बैठ हेठ ने। भेलो माय भनसा? भेलै ने, अखनिये भेलै। भनसा के मारऽ गोली। चलि जेबै, हमरा ऑफिस के टाइम भेल। पहिने की कहने रही टॉयलेट लए से न कहि। ए से माय गे, बहुत दिनसँ कहै लए करै छलियौ, लेकिन नहि कहै छलियै। कहलियै आब की कहबै, लेकिन नहि कहनासँ नहि बनतै, बाबुओ छै। आब कही ने तारा तोड़ि कऽ। कहलियौ कि हमरा माय गे एकटा लड़कीसँ प्रेम भए गेलै, बड्ड चाहै छियै हम। कथी कहै छै हे, प्रेम भए गेलै? प्रेम करै छियै एकटा लड़कीसँ हम, लव भए गेलै लव। लेकिन आइ काल्हिके जमानामे ओकरा बियाह कहै छै, लव के लव प्रेम विवाह नहि छै। देखै नहि छी लोग करै छै, बाजारे से बाजार चलि जाइ छै। तू जाय वाला की नहि हेतै, बियाह कए लेबै। हमरो आरके शानसँ बियाह करबै गे, बरियाती सजि के गे, कोनो दोसर तोसर बेटा छ? ठीके छै पहिने ओकर नाम ठेकान क कतऽ छै, के छियै, केहन छै, खानदानो देखऽ पड़तै। देखैमे छौ बाबू, साक्षात बुझि पड़तौ भगवती सरस्वती अंगनामे गेली। बोलीमे बोलीमे गोली भरल। ए सुन न, कह न दह, पहिने रह न, की कहै छै रे कही। बाबू, बोलीमे गोली नहि भरल छै। कहै छै ने, कोयल से तेरी बोली कुकु कुकु। हाँ। कुकु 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 बोली छौ, कोयल जोका बोली। तऽ नामो ठेकान कभी। एगो हम तऽ पटक पटक नहि देखने छी, बार बार नहि देखने छी, एके दा माय देखलियै हम ओकरा, बुझली? तोरा पसन्द छौ से? एके नजरमे हमरा प्यार भए गेल ओकरासँ माय गे। एके दाबि देखलियौ, बुझली ने, से बुझि की पर छै, हमर दिल चैन सब लए कऽ चलि गेलै। कहै छै ने, नाम ठेकान कभी कि वही ना कहैत रहबी भरि दिना। बाबू, कहै छै ने, कहै छै, देखा तुझे तो हो गई दीवाने, एके बेरमे चाहूं तुझे तो ना हो मरने का गम। एके दे में हमरा सौ सोनार के एगो। ओकर नाम कह। एगो नाम तऽ ओकर बिजली नाम भरि से कहल। हँ, बिजलिए नाम कहल। बिजली नाम तऽ बुझलियै, छियै कतऽ क, ओकर बाप के की नाम छै से कहाँ कहै छी? से हम नहि कह सकबो। ओहि टोलमे, पछवरिया टोलमे नहि छ कैंपस जे पढ़ै छै, ओ लड़की पढ़ै छै कैंपस। नामो ने जानै छी रे? ए। नाम, ओकर नाम बिजली छियै कि ओकरा बाप के नाम नहि जानै छियै। ओ छोड़ा के की नाम छियै? बिस्मा? हाँ। ओकरे बेटी छियै। कैंपस में पढ़ै छै। हम बुझि गेलियै, नहि हेतौ बियाह। हट। सुन ने कहै बाबू, छियौ, सुन ने। हे तेरी में, सुन ओते। कहै छियौ हम नहि करबै, फेर ने कहै बाबू, छियौ। तोरा भेलो कि तू एते यहाँ भेलै की? ए सुन, कहै छी की भेलै। उ जे छै बिसना, एक नंबर के दारू पिया, न इज्जत न प्रतिष्ठा, कुछ नहीं। हमरा आरके केहन घर के आदमी छियै? बेटा कते पढ़ल लिखल छै। हमरो आत्मा नहीं हेतै जे मोटरसाइकिल दैतियै, 10-5 लाख टका दैतियै, धूमधाम से बियाह करतियै कि पूंजी लगा के हमरा भेलै की हटा। हे तेरी में, रह ने बाबू, रह ने कहि। एते भीड़ से जे पोसलियो पालियो जन्मेलियो, बाप नीके ने कहै छ, हम नहि करबै ओहि खानदान में बियाह। नीके खानदान के छै गे। हे गे, एके नजरमे ओकरा हम पसन्द केलियै, लेकिन हम तऽ पसन्द करै छी, ओकरासँ पुछलियै नहि, ओ हमरा पसन्द करै छै कि नहि करै छै, हमरा चाहै छै कि नहि चाहै छै, नहि पुछलियै ओकरासँ। आ तुरन्त एना बजै छी। अनकर पैसासँ की हेतौ माय गे? हम कमेबे करै छियै, हमरा नौकरी छेबे कयल छै, हम कमेबे करै छियै, मोटरसाइकिलपर चढ़बे करै छियै, हमरा कोन चीजके सेहनता छै से हमरा कहत। तू जे एना चिभा कऽ बजै छी, हमरा नहि यऽ सहनता आ हमरा तऽ सहनता छै जे हम मोटरसाइकिल देखबै, 10 लाख टाका देखबै, सोना देखबै। तोरा तऽ नहि छौ पसन्द, तोरा तऽ कनिया छौ पसन्द, हमरा टाका छै पसन्द। एक रति समझा ने बाबूके गे। कथी लए समझेबै? जे सपना तू देखै छी ने, ओ तोरा कभी न भए सकतौ, नहि हेतौ। कथी लए नहि हेतै गे? कथी लए हेतै? ए तोरोर के चाहबी तऽ सब चीज हेतै। तोरोर के चाहबे ने करै छी तऽ हेतै कतऽ? तोरोर तोरोर के दुनू गोड़ा अपना बेटा के खुशी देखै लए नहि चाहै छी ने? ओहने खुशी। हे रे, तू जे सोचै छी ने सपना, उ सपना नहीं हुआ देतो दसना, ई बात तू बुझ लही। आ उ मरै वाला जन्मैते जन्मैते ओकर माय मरि गेलै, से खानदान हम उठा कऽ सब प्राणी मरि जाइए। नहीं हेतौ बियाह, नहीं करबै, हमरा नहीं ये छोड़ पसंद। दे हे। उहे उ लड़की नहीं हेतौ ना बाबू, उ लड़की नहीं हेतौ तऽ हमहूँ कुमार ठेले रहि जेबो, नहीं करबो बियाह। करैत रहिए बुढ़ारी में भनसा कुलाल। बाहो बाबू, कते लेट भऽ गेलै। आइ तऽ मालिक धऽ कऽ बजतै। सवेरे जाय पड़तै, ओकर सबटा काम धंधा करऽ पड़तै। बनवासी लिखल बा। ई लागल जेना बिजली रहै। ए बिजली, एना सुनू ना। ए अहाँ, हाँ। ए, की समाचार? और घुसकू ने अगाड़ी ने। की समाचार ये? कतऽ जाइ छी? जाइ छियै काम करऽ। ए, कोन काम करै छियै से? कोनो काम नहि करै छियै, दोसरके घरमे काम लेने छियै के तऽ भाड़ा बर्तन माजि दै छियै, साँझ भोर कपड़ा लत्ता सब खींच दै छियै, खाना बना दै छियै। एगो बुढ़िया है ने, तऽ ओकरा खाना बना दै छियै। ए, दोसरके घरमे काम करै छियै? अहाँके बाबूजी नहि कोनो काम करैया से? नहि, हमर बाबू काम नहि करै छै, हमही करै छियै। अहाँ बाबूजीके कथी नाम छी? बिसना। ए, बिसना नाम छी। अहाँके बाबूजी केहन विचार नहि करैया कुछो? जर जवान लड़की भए कऽ यहाँ कैंपसमे पढ़ै छियै, तब दोसरके घरमे काम करै छियै। बात बड़ी आश्चर्यके बात छै, अहाँ केना कऽ एते काम कए लै छियै से कहू तऽ। आइ काल्हि युग जमाना देखै छियै केहन छै, ककरो घरमे काम करै लए जाइ छियै, आइ काल्हि अनेक रङ्गके आदमी सब छै, अनेक अनेक मनमे भावना लोकके जागल रहै छै, हवसके पुजारी छै आइ काल्हि। केना अहाँ काम कए लै छियै से हमरा कहू। आब हम कथी करी, हमर बाबू काम धन्धा नहि करै छै तऽ घर परिवार तऽ केहनतो चलाबऽ पड़तै ने, तऽ घरे परिवार चलाबैके चक्करमे हम काम धन्धा करै छियै दोसरके घरमे, नहि तऽ हमर शौक छै दोसरके घरमे काम धन्धा करू। ए से वाला बात छै, लेकिन अहाँ बड़ी लाचार बेबस लड़की छियै ने, हमरा तऽ मामत लागि गेलै अहाँके विचार सुनिके, अहाँके बोली सुनिके, अहाँके मजबूरी देख कऽ हमरा बड़ तरस आबैए, भगवान कसम। लिअ ने तऽ हम जाइ छी, हमरा लेट भऽ जेतै, फेर बेरसँ पहुँचबै तऽ मालिक बजतै। एकटा गप कहब बिजली? हँ। आँय यौ, अहाँके नाम कथी छै? हम अहाँके नामे पूछै लए बिसरि गेल। हमर नाम राम खेलन भेल। ए राम खेलन। दसना नहि यऽ दसना, दसना के बेटा छी हमर, पुबै टोल हमर घर यऽ। बुझलियै? एकटा गप कहब? हँ कहू ने। हम भविष्योमे नहि सोचने रही अहाँसँ फेर दोबारा मुलाकात हेतै। अहाँके हम कहब तऽ कहब कि एकटा नम्बर कमतीमे भेट जेतै, नहि तऽ कभी काल फोन ले गप करितियै अहाँसँ। गप करै लए हमरा बड्ड मन लागैत रहै। हमरा मोबाइल नहि है, हमर बाबूके मोबाइल है, छोटका बटन वाला। अहाँ लग नहि यऽ ने मोबाइल? लऽ हम अपन नम्बर दै छी, अहाँके हाथमे लिख दै छी नम्बर। जब फुर्सत हेतै ने तब यहाँ से हमर कोनो एहन एकदम जे बात चलैवला छै ततने हम गप करब। अहाँके बोली हमरा बड्ड पसन्द पड़ैए। लऽ ने हम लिख दै छी। होतै। बुझलियै? चलू चलू ने, हम छोड़ि दै छी। यौ ने हमरो ओने फेर हम नहि जायब अहाँके गाड़ीमे, टोल पड़ोसके आदमी सब देखतै तऽ की सोचतै, नहि निमन बात सोचि लेतै। ओते बात नहि सोचू ने, हमहूँ खानदानी छियै, कोनो एना ओना आदमी नहि छी, हमहूँ एकटा सरकारी काम करै से वाला आदमी बात छियै। नहि ने, अहाँ केहनो छियै तऽ जेंट्स छियै, हम केहनो छी तऽ लड़की छी। नहि टोल समाजमे आदमी देखतै तऽ नहि नीक नजरसँ सोचतै ने। अरे ओ अहाँ ओते बात नहि सोचू, हम नहि छी एहन एहन लड़का। बात कमतीमे बुझैके प्रयास करू ने, अहाँके मान सम्मान इज्जतके साथमे हम छोड़ि देब। प्लीज जाउ बैठू। तऽ होतै, चलू ने तऽ। ओहिमे तऽ हमरो लेटे भऽ रहल छै, एनी अहाँ के देखतै हमरा से एगो बात कहत। जाउ। चल। जनरेटर कुछ सोच, नहीं तो बिजली हाथ से निकल जा रहल छौ। हैं, बिजली हमरा हाथ से निकल जेतै? ठीक छै, यदि बिजली हमर नहि हेतै तऽ दुनियामे हम ककरो नहि हुअ देबै। अरे सार राम खेलन के गाड़ी पर बिजली। ठीक छै, याद कर बिजली, तू राम खेलन से प्यार करै छी ना, तब तू हमरा भाव नहि दए रहल छी ना, लेकिन एकटा बात तू याद कर, तू जनरेटर के नहि भेली ना तो जिंदगी में दुनिया में तोरा ककरो नहि हुअ देबै। चैलेंज छलै। एकटा काम नहि देखै छियै करै छै छौड़ी, खाइ छै आ स्कूल, तो हर स्कूल तो हम सब निकालि देबो। आ मारते मारते ओकरा देह नहि तोड़ि देलियै ने तऽ फेर ना हमर नाम बिसना नहि। हाँ के चरे कतऽ रहबै? छप्पर पर। बड आइ देखै छियौ घर में आयल छी। काम का बात कर, काम का। एगो कामे लग देख, हम की करे एलियै तोरा, हम खून करे एलियै एठने। कहलियै कि काका अखनी टाइम में दारू तारू नहि पियै छै। नहि पियै छी काका गो? पियै छियै नहि पियै छी, तू कह ने की भेलौ। अच्छा कहै छियौ गो काका गो, सरिया के बैठ। अलग में बैठना, अलग में ओतऽ से कहबी तैयो हम सुनि लेबै। बोल ने की बात छी? जर जमान बेटी, तू नसबाजी बेटी के कमायल तू खाइ। नसबाजी ने, दरुपिया नंबर 1 छी। बुझलियै, हमहूँ बुझै छियै। चिबा कऽ नहि बाज। दरुपिया आदमी बेटी के कमायल तऽ तू खाइ छी। खाइ छी। हैं, आज तोहर बेटी के बिजली के जब हम खेल देखलियो। कोन खेल? खोलि कऽ कह ने। ए पागल भए जेबी कहबो तऽ। की? पुबाइ टोल के। पुबाइ टोल? नर दसना बुढ़बा के चिन्है छली? खूब नीक से। ओकर ओकर बेटा के राम खेलना के चिन्है छी? ओ छौड़ा छै एकटा 4 गाम में नाम जगेने छै। कथी में? लुच्चा लम्फर में। हाँ की भेलै? ओकरा संग तोर बेटी के बिजली के कन्हा पर हाथ दए कऽ, ओहि छौड़ा के जकरा मुँह न गाड़ि तै छौड़ा के कन्हा पर हाथ दए कऽ उ मुस्कान मुस्कान गप करैत हंसैत खेलैत की दम से हिलोर झक्का मारि के दम से रुक न। ई तोरा कहै के क्षमता हिम्मत बिसना लए केना के भए गेल? काका रुक न, हमरा तोरी के नहि तऽ रुक न, पहिले बात बुझबी तब न। झूठ फूस। वएह गाम के एकटा फालतू आदमी छै, हम चलि एलियो कहै लए, दोसर नहि एतौ कहै लए। काका आय तोहर बेटी के जे हालत देखलियो ने हम लीला, अगर तू देखती ने ओहि सीट पर तऽ पागल भए जेती तू। हमर तऽ मरण मगज खराब भए गेलै बरंड। एकटा बात तू बुझली, गरीब जरूर छियै, हाँ त रुपया एक नंबर छियै हम। हाँ। लेकिन प्रतिष्ठो आ इज्जत हमर ओहिना छै। लेकिन तोहर हिम्मत केना के भए गेलौ? सब परिस्थिति इज्जत तोर बर्बाद भए गेलौ आब। हमर? हाँ गो, सब तू बर्बाद। देखली? हम देखलियौ गो। अगर जे कहलकै नहि तऽ ओहि छौड़ी के छोड़ के आ सार गर्दन गो काटि देबौ। बाबू, हम ही टा नहीं कहबो गो, दुनिया के लोग देखल गो, पक्का बाबू, छौड़ी गो से बाबू, देखा। बीच तऽ घर पर देखा, रोड पर देखा जाइ छौ तोहर बेटी कन्हा पर हाथ दए के एकदम से मुस्कान मुस्कान बोली, कोनो हम ही टा छै। ओकरा ठीके छै, हमनी गप करे ले मारे छी ना, बेटियो आबत तो बेटियो से पुछियो। चल निकाल, जल्दी कर। बेटियो से पुछियो। साला नहतन तोरा ई छौड़ी के दबिया से जे नहीं हम काटि देलियै तऽ फेर हमर नाम बिसना नहि। आबऽ दही, आबऽ दही तू। ले खो ना, सानी लगा देलियो, खा ले। ले ले खो, एकरो दऽ दैस। ले खो। अब थाकि गेली, थाकि गेली, सबटा काम धंधा कऽ देली। जा एगो काम तऽ छुटे गेलै, मालिक कहने रहे जरना के बोझा लाबि कऽ दूरा पर राखि दिएला। जाइ छी पहिले लाबि दै छियै। ओह बहु कते भारी। आह भूखो बहुते जोर से लागि गेलै। अइ जब बैसल रहबै तऽ नहि होतै, बहुते काम है अभी करऽ के। अरे दुईटा जेसीबी चलैत रहो ने तब कथी लए ओ टिपर सब रुकल छै? फटाफट ग्रेवल रोड पर दही ने। अरे 15 दिनमे काम कम्प्लीट करैके छै, एते टेंशन तोरो के देबही तऽ केना काम हेतै से कह तऽ। बिगड़ि गेलै एकटा जेसीबी, की भेलै? अरे जो ने ओहिठाम तुरन्ते बाजारमे जो गैरेजमे दिहऽ, ले हम फोन कए छै तुरन्ते बना देतै। ले राख। एक तऽ ई बिजली छै, एकटा काम करैमे छै जे 2 घंटा लगबै छै, 2 घंटा लगबै छै तुरन्त बैठै छै। ए बिजली एना सुनू तऽ एक बेर। हाँ मालिक कहू ना, चाय बना दू कि नाश्ता बना दू मालिक? चाय बनेबै चाय नाश्ता बनेबै, एकटा काम करैमे 2 घंटा लगैया, तऽ आओर काम के करतै? मालिक एकटा हम आओर नौकरके राखऽ पड़तै। असगरिते करैत रहै छी नहि तऽ टाइम लागि जाइत रहै। आब से एना नहि होना चाही, फटाफट काम करू, जाउ काम करू ग। आ कहली मालिक सबटा काम धंधा कऽ देली, गायके कुट्टी सानी लगा देली, और जे जरना राखल छलै बाड़ीमे सबटा उठा कऽ ओतऽ दूरा पर धऽ देने छी। आब हमर टाइम भऽ गेलै, घर जाय पड़तै मालिक। कहली कि 5 किलो चाउर दू ने हमरा, हमरा घरे चाउर सठि गेल है। बिजली अहाँके चावल नहि दए सकबै, अहाँ एना करू ई कुछ रुपैआ लिअ आ जाकऽ दोकानमे चावल लए लेब। होते मालिक, अहाँके बहुत बहुत धन्यवाद मालिक। अच्छा लिअ जाउ, हमरा कनि एखन दोसरे टेंशन छै। होते मालिक, जाइ छी। लिअ जाउ। बापसँ हम भेंट करा देबो, आन कोइ के बाप छियै गे? तेरी के जानि के तऽ घरवाली मरिए गेलै आ तहू नहि रहबी तऽ किछो फरक बिसना के नहि छै पड़ैवला। या तू खाली या हे एतऽ सुन, बोल ने कतऽ गेल रे? कहलियो तऽ बाबू काम करऽ गेल छली ग। ए टोल पड़ोस के छौड़ा सब आबि कऽ हमरा कहै छै तोहर बेटी ये ना, तोहर बेटी ओ ना। हैं तू कथी लए जेबही काम करै लए? ककरा मोटरसाइकिल पर घूमै छली? बच बाबू ओहन बात नहि है, काम करे जाइ छली ने तऽ लेट भऽ गेलै, तऽ रास्तामे एक आदमी भेट गेलै तऽ ओकरे गाड़ी पर चढ़ि कऽ चलि एली काम कर। चरनटरा हमरा ठीक कहलकै जे गौ तोहर बेटी बिजली जे छौ से रामखेलना मोटरसाइकिल पर घूमै छै। हम तऽ कहलियै भागि गेलै, तू एलही कथी लए आ गेलही ओकरा संगे ककरा पूछि कऽ गेली? जल्दी भाग। बाबू तू जे सोचै छ तेहन बात कुछो न है, रामखेलना बढ़िया आदमी, हमरा कथू नहीं कहना है, खाली बस छोड़ि देलकै ग। वएह टा छौड़ा तोरा बढ़िया लगलो, और छौड़ा नहीं बढ़िया लगलो। तू मोटरसाइकिल पर बैठलही कथी लए से पहिने कह। गलती भऽ गेलै बाबू। गलती भए गेलै? ए गलती भए गेलै, गलती गलती भए गेलै। आर कोइ के बाप छियै? कान पकड़, कान पकड़ बैठू। फेर कहियो जीवन में एहन काम करबी? हम कहाँ कतौ गेली ग? कतऽ नहि गेल रही तू? लेट हो तऽ चलि एली ने। लेट है चले तो तू लड़े जाती, काम पर नहीं जाती। तू लोग मोटरसाइकिल पे बैठली कथी ला, बैठली कथी ला? हाँ? सुन, तू आए के बाद कतौ न जब ही काम करेला आ न कतौ घर से बाहर हेबी। चल घर ढुक, हाथ में खींचियो, हाथ में खींचियो पैसा ला। भए गेलै, आब 4 दिन तक हम दैतिए रहबै, भट्ठीम से नहीं उठबै। चल अंदर चल, अंदर चल। हमरा सबसे प्यारा टका, टका छै तऽ दारू छै, आ दारू छै तऽ बिसना छै। चल बिसना, अजुका प्रोग्राम तूफान मेल में। हेलो। हाँ हेलो, के? हम बिजली। बिजली? की भेल, कानै छियै? कते होते नहि कतौ, अहाँके गाड़ी पर बैस कऽ चलि गेली ने तऽ के दुन टोला में देख लेलकै, से बात आबि कऽ हमरा बाबू के कहि देलकै ग। ओहे बाबू हमरा दऽ कऽ मारलक ग, पिटलक ग। बाबूजी मारलक अहाँके? हाँ। लिअ कहू तऽ, लिअ कहू तऽ, हमरा अहाँके बीचमे कोनो एहन बात व्यवस्था छलै? एकटा साथीके नाते सही गप कहब बिजली, अहाँ नहि कानू हे। अहाँके हम धीरे धीरे एक नजरसँ दू नजर जखनी दुइ दा भेंट भए मुलाकात भए गेलै, हम अहाँके बड्ड चाहै छी, दिलसँ चाहै छी। अहाँ जे कानै छियै तऽ हमर कलेजा कानै चराक चराक उठैए। कथी बाजलियै? अहाँ हमरासँ प्रेम करै छियै? एगो बात कहू बिजली, हम अहाँके, हाँ, हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी। प्रेम करै छियै? हाँ, हम अहाँके बहुत चाहै छी। अहाँ जे कानै छियै ने तऽ जेना की बुझि पड़ैए, तड़का नहि तड़कै छै, लोकके डर होइ छै, कलेजा डोलऽ लगै छै, तहिना कलेजा हमर अखनी कानि रहल छै। अहाँ जे कानै छियै ने, भगवान कसम कहै छी, हमरो आँखिमे जेना लोर डब डब करैए। सुनू ने, सुनू ने, हमर बात सुनू ने पहिले। कहै छी, कहलहुँ कि अहाँ गरीब छियै, धनिक छियै, हमरा किछो ओहिसँ लेना देना नहि छै। काल्हि खुमा हमरासँ भेँट करू ने अहाँ एक दा, प्लीज हे, काल्हि एक दा भेँट करू हमरासँ। हम अहाँ बगैर नहि रहि सकै छी यार, बहुत अहाँके चाहै छी हम, बात के नहि बुझै छियै। भेँटबा? ठीक छै, 11 11:30 बजे हम भेटू ने। लिअ हे, माँ आयल छै, फोन राखै छी, बाय बाय। लिअ, नहि कानू। माँ गे, बिजली रहै, बुझली? बिजली रहो? हाँ, आइ जाइ छलै ने कोनो, हम गाड़ीपर ओकरा बैठा कऽ नेने गेलियै, से ओकरा गामके कोइ देख लेलकै, से ओकर बाबू बड्ड मारलकै ओकरा। तू हमर माय छी, मायके लोक सच्चाइ गप कहै छै। माय बेटाके एक भीतरी रहै छै, एक आत्मा रहै छै। तोरा नहि कहबै, ककरा टोल परक लोकके कहबै? जतेक हम प्रेम करै छियै, हमरो ओतेक प्रेम करै छै बिजली, हमरा बड्ड चाहै छै। हेरो, तू जे कहै छी हरदम बिजलीसँ हमरा प्रेम भए गेलै, प्रेम भए गेलै, ई कोन बात छै रे? हमहूँ एते पढ़ेलियो लिखेलियो, बापोके शौक छौ ने, हमरो शौक सेहनता छै ने जे बेटाके एकदमसँ बरियाती साजि कऽ बियाह शादी करब। हमरो को दुश्मन छियौ रे जे नहि कहै छी कोनो बात? दुश्मन नहि छी कि माय बाप कहीं बेटा बेटीके दुश्मन भेलै? हित छी, हमर जनम जनम दैवला छी, पोषण पालन करैवला छी। तोरा हम नहि कुछो कहै छियौ माय, लेकिन बेटाके खुशीमे तोरा अपना खुशी नहि छौ? की हेतै लोकक सम्पत्तिके? लोकक सम्पत्ति लए कऽ जहिना आबै छै तहिना जाइ छै। हमरा कोनो चीजके कमी देने छै भगवान? हेरो, हम मानि जेबो तऽ मानि जेबो, लेकिन बुढ़वा नहि छौ बाबू माने वाला, बेटा नहि मानतौ बुढ़वा। माय हे, गोर लगै छियौ, बाबूके कोनो धरा नहि माय मना, नहि तऽ हम हे अछेते और दम माय मरि जेबो। हम जीबो नहि संसारमे, हम संसार नहि देखबो। हमरा तू जानै छी ने, हम कते दिना कहियो कहलियो बियाह करबै माय, लेकिन माय हमरा बाते एहन भए गेलै, एहन मनमे गड़ि गेलै, ओकरा सिवा हमरा दोसर कुछो नहि सोहाइ छै, कुछो नहि नजरि पर आबै छै। माय, गोर लगै छै, कोनो भाँज बाबूके मना, कोनो भाँज मना, प्लीज माय। बौरे, आबै छै बुढ़वा तऽ हम कहै छी, की करबै, आत्मा तऽ नहि कहै छै जे हमरा बुढ़वा कही। बुढ़वाके डर होइत रहैए, हुराठै लए भिड़ जाइ छै, गारि बात दिअ लगै छै। तोरा नहि कुछो कहतौ माय गे, तोरा नहि कुछो कहतौ। बेटा खातिर तू एकटा बात नहि सहि सकै छी, एक चमेटा मारि नहि खा सकै छी? बाप हमर छै तऽ हमहूँ ने बुझै छियै हमर बाप केहन छै। बेटा खातिर तऽ की नहि करै छै लोक। आबै छै, हम बुढ़वाके कहबै, समझेबै आ मानि ठीक छै जेतै। माय तऽ समझाबिहे कनि बाबूके। हँ नीक से बाबू कहिहे। कहबै हम अपना ले, जानै ले। तऽ हम बहुत कहबै। माय, एक एक कनिए एक एतने उपकार और कए दे, बड उपकार केली तू। गोर लगै छौ माय। हेतै, तू बाबूके मना टेंशन नहि लाबै छै तऽ कहै छियै। जय भगवान। नमस्ते, सादर प्रणाम। और अहाँ सब जे ई वीडियो देखलियै तऽ अहाँ सबके ई वीडियो केहन लागल, ई एपिसोड केहन लगल? यदि अहाँ सबके नीक लगल होत आ कि कोनो कमी कमजोरी होतै तऽ कमेंटमे जरूर जानकारी कए देबै। आ यदि हमर नया दर्शक सब छियै देखैवला, चैनलके सब्सक्राइब प्लीज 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 कइएटा देबै, आओर देखैवला एगो लाइक कमतीमे कए देबै आओर शेयर कऽ देबै।